गे मनीषा से गई गे ट्यूशन ना जाबे, ट्यूशन के टाइम ना भेलिए गे। भेलै ओते नै वकिया। आरती ये हाथ में चार चार टा दुन्नू के मोबाइल पकड़ा दे छी त अलुआ लागि जात पढ़बे। तू तू तो चुप रह, चुप रह। गे छोरी नहीं सुनै छै तू। पढ़े वाला विद्यार्थी के हाथ में मोबाइल रहतै त ओहि से फुर्सत होतै। ट्यूशन के टाइम भगले फ्री में ट्यूशन पढ़ी गई, फ्री में पैसा न ले मास्टर साहब। आरती गे तू सुनी नहीं छै गे, ए बड़ा तू कथी भेल? हम एक जूती न भेल कभी हम। आगे तू दुनू कथी के करबे गे? मोबाइल चलबे छला कथी कर? आये भौजी अहाँ मोबाइल मोबाइल जेना करत रहै छी, जेना अहाँ मोबाइल देखबे न करत छी, जेना बजैत रहै छी अहाँ। हे हमरा ला जबाने चलाओ, जबाने काटि लेब। ठीक है त कहै छौ भैया, भौजी बहुते मोबाइल चलबैत रहै छै। ये तू त धिया पुता झूठ बोलतै, तू कम नै छै। ए त हमरा कोन पढ़ा लिखा के जे मोबाइल नहीं चलाबिए? ये पढ़ा लिखा के मोबाइल के मूर्ख आदमी मोबाइल चलाते कहां दूरी। आ तोरा तोरा दुनू के कथी हो? जे जे उ कतौ से तू करबे जो पढ़े ला जो पढ़े लागी त कह देलु लवली मैडम पैसा मांगे छलो, 2 महीना भ गेली कि कहिया देबो ओकर पैसा? आइ के 2 महीना भ गेली के तोरे तोरी के देबे के रही त तुरंते 2 महीना भ जाइ छै, लेबे के रही त होइते न रहै छै। एना कर आ जो त अपना मिस के कहियै जे भैया the they पैसा 2-3-4 दिन के बाद। जो जो न गे रावण जका कैला तकै छै तोरा जीवन लागी कहू चुप पर मोबाइल तोरा काम नहीं देताउ त किन कला देने छियै? किन दिन से तोरा लागी ओकरा लागी? ए हमरा रहत ते रह दे बहिन सब। ए रह दे रह त तू त जनबो न कर जे कुछो कुछो का कर ओकरे सब ले जा जे देखू त बुआ ई कथी है ई कथी है। रह दू ओते बड़का मूर्ख चपा। ओइ दिन केकरा जोरे रही बात कइने कैला आई बहिन सब लेखा छियै फुसर फुसर खाली मूर्तिए रही पठा देने। हां भागो ए जैसे तोरा हम देखे छियो बार मूर्ति पठाबै छै, एक दिन तोरा मूर्ति बना देबौ। भागो ए जैसे हमरा ला जे से नै बाजो। पैसा के व्यवस्था करे पड़तै। ए त हम कथी करू बहिन अहाँ के पड़े त हम व्यवस्था केला करबो, हमर बहिन कोनो पड़े से। ई रूपचन में अखनी तकली नहीं एले, कतो अत्ता पता दूरो दूर तकली है क्या? पढ़ने में छड़ा के मन नहीं लगे है कनको, बकरे ला बता कतो होती हिलते डोलते आबे। आई मनीषा आरती के कहली काल धोवा दिया, काल से कोनो खबर नहीं है, पढ़ते कि नहीं पढ़ते ठिकाने नहीं। अरे सिंगा तेरा मैडम तो नहीं आले है। तू अपन पढ़ाई पर ध्यान दे ना, कोई पर कले चल जाय छै। हां तो थाली हमरे बोला देल रही थी। तो बेटा ई कोन तरीका है कॉपी फेंकना? बोली दूर था बोई त ले लिए। कतबो दूर से बोई त ले ले तू कॉपी फेंकबी विद्या के हमार। मैडम हमरा पेथाप ला दे। आई रे तो तोरा रास्ते में कह लिए के चाही नै कि ट्यूशन आब के तोरा उ चीज फुराई हौ। मैडम वहां त दीधे तरह छी इतना नूता वाला सामान है। कथी हम लन करेला देने छलियै? मैडम मैडम नहीं कर बेसी ले। अथलिया हम लोई तेलाथी थी तो अहां ते पढ़ वाला तो कथी कराइल छ? त नाच कर बराती में। आई हम बियाह में तेल से देखो दौरा ला गेल है। पर हमें कई दिन ध्यान देलही आ बराती कई दिन जाय के से बढ़िया धूत। मैडम सब दिन लोते बियाह होय है, हमरा धर्मेंद्र दादा ते बियाह छले ओतले में तेल काका के बियाह छलो बौआ रौ त पढ़बीही नै त जिंदगी में कथी कर लेबा? ए थोलू मैडम हमला भविष्य के बारे में ये तो बात हो न मैडम, ई दोनों थोली अथिन तली नहीं आयल है। तोरा ओकरा दोनों पर बड़ सुरता हो, आरो विद्यार्थी त नहीं आयल है, ओकरे दोनों पकड़ा है सुरता खींचने हो। मैडम अपना दाम में थप था भूतकोल उहे दोनों थोली है। तू बेसी टैलेंट छी जमा, तू बेसी टैलेंट छी ऊपर भूसकोल है पकड़ा आबे है हमला त नहीं आबे है। तू बड़ टैलेंट छी ना त कैसे क पढ़ के सुनाता हमरा? ओ ले बा मीत हम पूरा लात याद केने छियै। त पढ़ न के थे कौवा घत घल घुत न गथ गधा ओए घथ तैयो न कथी धल घुत न। तोरा हम जे सिखबै छियो जे पढ़बै छियो ओइ पर कनको सुरता नहीं हो। आ तोरा से कौवा त घर से घर घुसना मुतना कथी है? ई मैडम मैडम करिया तू पढ़ अपन, हम आबै छी मनीषा आरती के देखले। हे मीत कथी दाथी में हमरा भूत के डर ल देत रह जाते ले। तोरा से बड़का शैतान के ह, तोरा शैतान से डर लगे ह। मीत बेटी देर नहीं यार त बुझ लिया ताले तक मीत बेटी ताले तक पढ़ती हम तो नहीं पढ़ा वाला थी। देखै छियै छौड़ा के कत है नहीं गोर लगै छै। आ नीके रह नीके रह। ए सृजना गै हां कहिया आइला दैया? 3-4 दिन भ गेल आइला। 4 दिन भ गेल? हां। ए अच्छा ठीक है, कहलिए मेहमान त कमबै हो ने विदेश में छापे हो ने। नीक से कमाई काका, बहुत नीक से कमाई। आ कहलिए ले बढ़िया है दैया बढ़िया है फले। आ कहलिए धियल पुतन के मेहमान जे कमबै हो ने। हां। त धियल पुतन के बढ़िया जगह पढ़ा लिखा बुझली ने। दूगो बोर्डिंग पढ़ी एगो सरकारी में। ए बोर्डिंग में पढ़े? हां त ले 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 हेते हेते ले चल। असगरवा भैया, असगरवा भैया के छी? आइए यहाँ से कोन के दिमाग ना करै छी पढ़वा नामे ननद सब के पठा दै छी पढ़ा लागी आ बुझै छी हमर ननद सब पढ़ लेलक त भ गेलै मैडम के कोनो अधिकार नहीं है केना बजै छी बौआ सब अधिकार त अहीं के हब तेना केला बजै छी सब अधिकार के हाथ नहीं हमरे है नहीं है अहू बड़का लागल गबै छी हमरा ला 2 महीना से जे पैसा नहीं बुझने छी फीस त बुझै छी ओहने पढ़ लेते ननद सब हे बौआ ये टाइमे पर पैसा the देती एते नौते पेहानी भ गेलै जे सब हमरे हां त न्योते पेहानी पर अथि करू केले पढ़बै छी नहीं आ जब औकात त नहीं पढ़ाओ पैसा दिया कहली त आइ पढ़िला नहीं पठैली हे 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 नहीं करू हमरा ला देखू बुआ हे हमरा घर में घर वाला के मन खराब है ओना बजबे नहीं त ये तो सबके ठिका हम ही लेने छिए आइ घर वाला के मन खराब ना त पिहानी त मी से ठिका ल के बैठल है सुनु बौआ 2 महीना का पैसा हबे कि ने इहो महीना पढ़ै या आ 3 महीना के पैसा एक के बाद ई बात नहीं मन हबा के 3 महीना के पैसा एक बेर अहाँ दै छी औकात है एक बेर दिया के है पढ़ल लिखल बौआ छै ये ना बजबा त नहीं शोभा दै छौ कनी मान जान 3 महीना के बाद हम पैसा the they पढ़ले लिखले के त फायदा अहाँ सब उठबै छियै आइ हमरा पास गुण है त हम सिखा पढ़ा दै छियै त अहूं के सोचे पड़लै ना कि ओकरो घर में पैसा के जरूरी होता है अगला एक गते के हम the they पाए अगला एक गते के जब ओइसे बेसी लेट होत त हम कह दै छी हम नहीं मानब होते होते घर में से सामान उठवा लेब होते होते ना अभी जाइत कि नहीं पढ़ा ये आरती पैसा दिया कहली त सबके बैटरी गुल सीधे पढ़ा जाइयो ना बात सुनाबै छी हमरा चल पढ़ा तू सब पढ़ा वाला विद्यार्थी छे खाली टूर मारबे यन्नी है रास्ता यन्नी नहीं है चल गई my केते बात कह के ई मिस चल गेलै से नहीं जान कहै छै धोछिया सब के नहीं पढ़ा लागी तो 103 सब पढ़ा लागी मार करियो आ एकर भैया पढ़ाबै छी आब दौ ना घर आइ पैस कबे बात कह कि ने जाइ छी कह अखनी देखू मैडम हम अहाँ दै छी हम नहीं पढ़ब लिखब हमरा छोड़ दिअ हाँ हम थोड़ी पतियाब मैडम हमरा नहीं हमरा स्विट्जरलैंड जाइके मन करे मैडम कत्ता जाइके मन करे है स्विट्जरलैंड आइ मैडम अमेरिका कते कम छल बैठ के पढ़ा लागी कि नहीं आइ मैडम हम छोरी ना पटाइब छोरी पटाबै छ पढ़बे कि नहीं पढ़बे तू आइ बाप के पैसा पुराबी हमर दिमाग के दही करबे मैडम अनर्थ धाम धाम हवा बाप रे बाप तोरा सुता लागी कह के गेल छलु ता तोरा दुनु के कथि काट दिया बैठू ना इनविटेशन दै छी बैठा लागी आब अच्छा चूस आदमी सब अरे तबियत कैला कैला ओकरा से पूछै छी कत छै पूछो नहीं दली मैडम पढ़ा में ध्यान ना छोरी पर सीधा सुत रे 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 बता बात से देख रहे छी तोरा हम लू ना तोरा दुनु के कथि कर छलिया अहीं हम थाली देथू तोरा हम कछ हमरा देख लागी आ तू सब तीनों हमरा पढ़ाबा देबे कि दिमाग खराब करबे कोई पढ़ा वाला विद्यार्थी सब नहीं हम केहन केहन के हम राख लेले छी केहन हम हां मिथ भूत ले आबै छी ना ते दिन बड़ पिताइत रहै छी रे तू चुपचाप रह बुझला कि ने ओहनो हमरा दिमाग खराब है दुनु के पैसा जे लाब कहलियै त सीधा सुटुक भ गेली पैसा नहीं देलो ते एतर बाप माता एक महीना यारो टाइम गेलकै हो ना पढ़ ना हम त कहै छी एइ से हमरा तीन उते छुतिए त तू आ दिमाग खराब है ना ते दुआरे हमर दिमाग खराब है हमरा पीत रहल तोरा सब के त नहीं तोरा सब के जे कछु से कर ना त हमरा तथी तरह पड़ती तथी सब दिन हम ओतबे कहियाओ सब दिन नहीं सब दिन हम तोरा कहियो ई कह ई खा ये है बी ये हमर भैया लिखने है एमे देखी त तोहर कॉपी की भेलो ये हमर नितका वाला छल ये है देखियो कथि सब तू लिखले छ आहा छौरी सब के चित्र पारने छ बड़ निमन उ थौली अपन फूल पार देलती हमरा में ई फूल है कि छोरी के फोटो है तू नहीं पढ़बे छ तोरा हम नहीं पढ़बे छ तू दुनु तू कथि कर कर छ लाम का पढ़ छोड़ तीनों हम नहीं पढ़बे अपना अपना डूबे तो ओकरो से लक डूबी है हे हमर मुंह पर कथि भगवान उतरल है पढ़ना अपन अपन ओकरा बड़ ज्ञान दै छी हम थपाइए दै छी बढ़िया बात होइ छै हां बड़ ज्ञान दै छी त अपना कहीं पढ़ के देखा ना रे गोर लगी छी तोरा हम एगो बात पूछू एकटा बात आइ थोड़ लिया मात्र हमर हे रिक्वेस्ट करी थी ई गूगल बाबा के हम कह देबे कि तोरा पोता के पढ़बा के बस के बात लवली के न हम तोरा पढ़ेबे नहीं करबे एते त बात आइ थोड़ लिया ना कह ओही के बात करै छी मीठ यो अहाँ एकटा बात कहै छी अहाँ बियाह तरबे नहीं तरी छियै ती अहाँ के बियाह होबे नहीं तरी देखलही तोरा हमरा बियाह पर आब कैला सुरता खींच देलको नहीं हमरा थंका माले कि अहाँ अते पिता अथी न हां वहाँ के लबत बुझाय काला हाथी तो तू पसंद नहीं तरी थोत तू हमरा घर में सीसीटीवी लगेने छी कि हमरा जिंदगी में कोनो छोरा नहीं पसंद करी से तू बुझ छी एना जे मुंह ऐठबै त ते पसंद करत करतै करे वाला करतै न जकरा नसीब में ई लवली लिखल रहते से तोरो सन सन लेकिन छुछु ना हम थब नहीं तोला थक छी इहन इहन मुंह त्याग तोरा हम कहबो कर लियो पढ़ाई पे ध्यान दही त बड़ दिमाग चाट ले है ल जब घिचना घिचना कन त बाबा ल से बात बुझ ले ये तो हमर बाबा त चितरतै देख छी सीधे कनठी द दियो उखाड़ लियो नहीं मां जाओ हमरा दुए त तान है ये हमरा सब चाट है देख छी वा अब एकदम थोड़ू बात तले तथी है आप कथी तू न थाई कुक जाब त तो नहीं भेटत त हमरा हाथ होइ दिला ये हम तोरा जने नहीं सकबे चलता मतलब चलता उठ तू उठ उठ हम तोरा पढ़ाई तू पढ़ता हम की भऽ गेलै छुट्टी नहीं भेले तोहर छुट्टी भेल चल आ माथा अस्थिर रहैया लगैया हमर पोता रूपचनमा के सुधार देलकै लवली मिस जा जा लवली मिस आब छौड़ा के नहीं देखै छी ला ना पोता हां हमरा बस के बात न हम तोरा दुनू हाथ लगा गोर लगै छ एकरा हम नहीं पढ़ाब ए तेहन की जुलुम क देलकै मिस आइ कहल जाउ त अपने एकरा हम क ख ग ग सिखबै छी एबीसीडी सिखबै छी उ नहीं पढ़तै लेकिन हमरा बियाह पर बड़ सुरता लड़का नहीं भेटैया कि अहाँ के छांट दैया आ उ दुनू छोरी जे करे के पढ़ाब है ओकरा में खूब सुरता ये तो दमान नहीं भऽ गेलै देखा था जवान उहे हम नहीं पढ़े ए चौधरी साला सब हिसाब बारी के ठिका तोरे लेके कोन जरूर तोरा ओकरा ला सुधारे ला पठाए जलबी के कथी ओकर हिसाब बारी रखै ला आ हां त हम तुरंत थलाप तो दरिए हमरा दियो नदर में आल हम थे तलिए तोरा नदर में दे थलाप अबे तेरा तू थलाप त होइत होइत त होइत हां तते जे छुटिया लेथी तू ने तो तू अकेले स्टार रहबे ले करते बुझली आसमान में सीढ़ी लगा देने रहती आसमान में सीढ़ी हे तोरा लगला चाहिए केटा गलती केल के बुआ हे हे ल जा बड सुधरल छले बीच में तोरा ला पढ़े छले हो बाबा हम तोरा गोर लगै छ हमर हिसाब बारी क दा हम एकरा नहीं पढ़ावा सकब देख छी ला ला देता हमरा घर बनाते देखी त चौधरी रे आब हमरा त आब हम नहीं जीबो नहीं दिया तो मनो तो नहीं दियो लेकिन वो तोरा हिसाब तोरा दल दी वो तोरा लाभ हम नहीं देबे पहला तोला तो माल तो हम चल ओकरा ले पढ़बे त पढ़बे वो केना दिन लाज दिला दिया हम तलिए ने चल नहीं पढ़बी ना कोनो बात नहीं तोरा बाल सुधार केंद्र जे होइ छै ने ओइ में तोरा काल्हि खोले नाम लिखा दे जो तोबे वो तो पढ़ाई होय है हां वो त पढ़ेबो करे है दिमाग के इलाज करे है चल चल हमरा दिमाग में तो थलापी नहीं हो हां तोरा दिमाग में एकदम पूरे बुद्धिया भरल हो चल तो हल तो थलापी नहीं है दादा साहब तू ठीक है चल चौधरी चल।